की रे मोल्डनमा, की हाल चाल रे मोल्डनमा? एखनो तक ओहिना के ओहिना छँ मोल्डनमा? भरि दिन खाली गप दै छी रे आ चबा रहल छँ, एकदम फुकि रहल छँ। एकरे जिन्दगी कहै छी रे? देखावटी छौ एखन तक। नेता सबके महफिलमे जाइ छँ, फोटो घिचा लै छँ तऽ होइ छौ बड़का नेता भऽ गेल। हँ, मतलब झूठी शानमे मरि रहल छँ, मरि मरि कऽ जी रहल छँ। जीबैत रह, अहिना जीबैत रह, किएक तऽ एतेक दिनके बाद दोसरके तू बेवकूफ बुझै छी। बुझैत रही, मजा लैत रह। की हेतौ? हमहूँ मजा लऽ रहल छी। एतेक दिन समझाबै छलियौ तऽ नहि बुझै छलही। आब जखन बढ़िआँसँ समझेलहुँ तऽ अकल खुजि गेल हेतौ। एना खुजतौ सबके, धीरे धीरे खुजतौ। जतेक गाँठ छौ ने, सबके मनके गाँठके हम तोड़बो, एक एकटाके तोड़बो, टेंशन नहि ले। गाँठ रखने छह ने झूठ फूसके, प्रेमके जे ओ कहै छै ने, ओ चेहरा पर नकाब लगेने छी, स्वार्थके पट्टी बान्हल है, आन्हर भऽ गेल छी स्वार्थमे, जे सही आओर गलत की छै से पता नहि चलि रहल है। मरि रहल छी, हाय हाय कऽ रहल छी, आपसेमे झगड़ा बझा रहल छियै, कान भरि रहल छियै, दोसरके खिद्ध्यांश कऽ रहल छियै, दोसरके टाङ्ग खींच रहल छियै। इएह तऽ जीवन छौ। इएह जीवन करैत करैत जिन्दगी गुजरि गेलौ। 25 साल, 30 साल तक लोकके गुमराह केलही, भोला भाला पब्लिकके ठकलही, लोकसब समाजके आदमीके तोड़लही ईर्ष्या नफरत देखा कऽ। तऽ इएह तऽ तोहर काज रहि गेल छौ, करैत रह काज। एहिना कऽ कऽ जीवन यापन भेलौ, लेकिन अपने जखन मरमे, ओहिके बाद जे आबैवला जनरेशन छौ ने, ओकरो लोक एहिना ठकतौ जेना तू ठकलही लोकके। खूब ठकलही ने प्रेमके मतलब बात बता बता कऽ। भाषामे तऽ कहै छै ने मधुर वाणी, लेकिन मनमे जे छौ ने कालापन छौ। तऽ ओ चीज कतऽसँ जेतै? तऽ ओतऽ जे आबैवला जनरेशन छै ओकरे ऊपर पड़तै ने, पड़बे टा करतै। ई आशीषके आशीष कहि रहल छौ, जे जेहन कर्म तहिना भुगतऽ पड़तौ। देखैत रहिहन, 1, 2, 3, एकरा केओ नहि काटि सकै छै। डायरेक्ट त्रिलोकीनाथसँ कनेक्शन छै, तऽ बुझि जाही जे कहि देलियौ सएह हेतौ। आब ने समझेबो आ ने बतेबो जे की छै सही, की छै गलत। पिछला 25 सालसँ समझेलहुँ ने, ईमानदारी, सच्चाइ, प्रेम, एकता, एकोटा समझमे नहि एलौ। खाली खिध्यांश बुझलही, मजाक बुझलही, हा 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 हा, एहिके अलावा किछु नहि। भरि पेट भात, दालि, तरकारी, चोखा, पापड़ देलही दबा कऽ, एहिके अलावा किछु बुझलही नहि ने। बस खाली देखबेलही अपना आपके जे हम वी I P छी। V I P, V I P बनलासँ हेतौ रौ? वी I P कहि देबही जे हम वी I P, तऽ ओहिसँ वी I P कएटा आदमीके मदद केलही से पहिले कह। कएटा आदमीके बुरा वक्तमे साथ देलही से कह। कएटा आदमीके साथ तू न्याय केलही से कह। झूठोके वी I P गिरी, देखावटी वी I P गिरे। आँय, तू अनपढ़ गवार भऽ कऽ दुनिआँके ठकि लेलही। सोचही, आ तोरा एहन एहन चोरके पकड़ै दुआरे हमसभ छियै। एक एकटाके नङ्गा कऽ देबौ जादा। ताहि दुआरे जे करै छँ कर, लुटबाक छौ लूट, ठगबाक छौ ठग, लेकिन हमरा सब इंसान लग ई नहि देखबही जे होशियार छी, किया तऽ होशियारी तखन होइ छै जखन केओ बुझौ नहि। हम तऽ बुझै छियौ ऊपरसँ नीचाँ तक, पैरके जे नह छौ आ सरके जे बाल छौ माथाके, से सब बुझै छियौ। तऽ ज्ञान नहि, ई नहि बुझही जे बाजि देलियै तऽ बेवकूफ छै, किछु बुझिते नहि छै। तोरे एहन एहनके हम बागर बिल्लाके पढ़ि पढ़ि कऽ एहन बनल यऽ। एखन की भेलौ? एखन तऽ शुरुआत छौ, देखैत रही ने। आबो अगर आँखिके आँखिसँ स्वार्थके जे पट्टी छौ नहि हटतौ तऽ वक्त बता देतौ जे की कर्म केला आ की भुगति रहल छँ। तऽ ताहि दुआरे एखनो टाइम छौ, जते जल्दी हो सुधरि जाय। आइ जो अपन धरती, अपन गाँव बजा रहल छौ, आबि जाय आइ जो, नहि तऽ भरि जिन्दगी एहिना भटकैत रहमे, एहिना भागैत रहमे आ पलायन होइत रहतौ, किछु नहि भेटतौ। झूठी सियानमे बहिं मरि जेमा एहिना कऽ कऽ। अपने तऽ मरबे करमा, साथ साथ परिवारोके तू सब बर्बाद कऽ कऽ जेबही। बुझल है ने? किया तऽ भरि जिन्दगी दादो खटलको, बापो भगलो, तूहूँ सब भागि रहल छँ, एहिना भागैत रह। आ ई जे देख देख रहल छी मिथिलाके धरती, एहि मिथिलाके धरतीपर आतङ्क पैदा लेतै जखन तोरा सब एहन निकम्मा आदमी सब भगतै ने अपन घर छोड़ि छाड़ि कऽ, तऽ इएह हेतै। चरस, ड्रग्स, कोकीन, दारूके सप्लाई भए रहल छै। ई सिस्टम, ई सरकार की तोरा सपोर्ट करतौ रो? सरकारके भरोसे छँ, सिस्टमके भरोसे? बर्बाद हो जाएगा सब। अभी भी टाइम है, सुधर जाओ, वक्त आ रहा है। जय मिथिला, जय मैथिली।